के घर। उतरे छी। अच्छा चलै छी, फिर काल्हि मिलब। ठीक ठीक। Bye bye. Bye bye. भौजी ए कहलक कि हमरा लए खाना नहीं बने, कियाकि हम खाना खाए के एलियै। हाँ अच्छा, हम खाना बना रहल छी आ दाइ रानी कहै छै हम खाना खा के एली। कतऽ से खा के चलि एली? कहाँ गेलै गे? माल जाल के सानी भूसा कल भए गेल, नाश्ता कऽ एलू तऽ जाय लिअ, पानी पी ले, नाश्ता हम लगा दै छी, लिअ। तोरा 20 बेर मना कल छलियो हम, 20 बेर कि फोफी के अंगना से बाहर नहीं निकले दी है, लेकिन आय तू बाहर केना गेलै बाहर, केना गेलै बाहर? अपने दाई कहूँ जाइ छी तऽ हमरा से पूछ के जाइ। हाँ, हमरा के पता कहाँ गेल के? हम तऽ खाना बनबै चलिए हुनकर ला अलकिन तऽ कहलखिन कि हम खाना नहीं खेबै, हम खा के एली बाहर से। तोरा 75 दिन हम कहलियो, 75 दिन। फोफी पर जो है पूरा तू निगरानी राख, लेकिन तू निगरानी नहीं राख का घर के काम काज में लग जाए छा, आ उ बाहर चल जाए। कहाँ गेलौ? घर में। घर में ओकर तऽ आइ खरजितिया लिखल है, खरजितिया। कहलहुँ कि साँझमे आउ ने, अहाँके नहि देखै छी ने तऽ हमरा बिल्कुले नहि नीक लगैए। हुनकर तोरा कखनी भेटू अहाँ से? हाँ, ताहि दुआरे साँझमे आबि के। भैया, निकाल बाहर। भैया की बात है? भैया, भैया हाथ निकाल बाहर। भैया, कहाँ गए थे? भैया कहाँ गए थे बाप? गिदा गिदा कॉफी के मार देलकै गिदा। ये जुआन बहन पर हाथ उठल ये। हां भैया, आखिर हमर गलती की छै? की हमरा में भैया गलती की छलै? हैं? तोरा 20 दिन कहै छियै घर से बाहर नहीं निकलल कर, लेकिन तू अपना मन से घर से बाहर निकले तो हम की केलिए? ये भैया सुनो ना, ये जमेले से मेले जुआन बहन ने हाथ नहीं उठेने मारियो, छोड़ दो, छोड़ दो। नहीं मारिए? नहीं, छोड़ दो। हैं? नहीं, छोड़ दो। तू मार खो, तू मार खो। आखिर तोरा की भऽ गेल? कहाँ गेल छलै? भैया, हमर बात तो बुझे पहिले। मार हरामजादी, कहाँ गेल छलै तू? भैया, पहिले हमर बात तो सुनो। आखिर की गलती हो गेल? कथी सुनियो तोहर बात हम? कथी सुनियो? बेटी की ड्रामा भरा ले आंगन में, की ड्रामा भरा ले? भैया मारे ना भैया, पता नहीं की बात भेलै। ई छड़ा सनक चले गेलै की सनक चली रे? हां, जुआन जान बहन पर हाथ उठबै लोग, हाथ उठबै रे? हां, हमरा बेटी के किया मारले रे तू? किया मारले? चुप रह ना, पूछै छियै तोरा किया मारल? गिदा गिदा कनिया हां बेहोश पड़ल छै। ये की भेलै? देखियौ ना, देखियौ, कनिया बेहोश पड़ल छै। की भेलै देखियौ ना पहिले। बेहोश पड़ल छै? भौजी। बाप रे बाप। भौजी। बुझहक बुझहक। ये भौजी, ये ने कनिया के मार के पटा दो देलकै, ये ने बहिन के मार के पटा दो देलकै। भौजी तऽ बेहोश है। बेचारा पागल पागल भऽ गेलै। भौजी, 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 भौजी उठू। सनकी के बीमारी आबै है ओकरा, सनकी के बीमारी। सनक जाए तऽ ककरो नहि चिन्ह पाबै है। जान भऽ गेल। लाय तोरा समझ में नहीं आबै है। हम आराम करू। हे भगवान। सब भऽ रहल छै। रे छोरा, तू किया एते डरामा कर छी? कनिया के किया मारली, फूफी के किया मारली, से पहले हमरा बताई नाटक कथी के कर रहल छी? पागल छियै हम, तें दुआरे मारलियै हन। पागल छियै ने हम? रे पागल छै ना तो जो रांची में बुझला ई पागल खाना में रही है। चुप चुप, दोनों प्राणी बथान पर निकल जाइ छी घर छोड़ कऽ। आँय, आ बेटी कतऽ जाइ हो, की करहो, निगरानी रखै छी दुनू आदमी? आँय, बेटी कतऽ जाइ है? ई की तू बोलै छी बेटी कतऽ जाइ छै? बेटी घरे आंगन में रहै छै। से बेटी से पूछी, जेकरा से हमरा नफरत है, जेकरा से दुश्मनी है, ओकरा संगे तोहर बेटी घूमै छला, ओकरा संगे। हाँ, आखिर वो क्या आदमी है रे, क्या है? हम अपना आँख से देखलिए हम कि मंगला संगे मोटरसाइकिल पर बैठ कऽ घूमै छलो, मोटरसाइकिल पर बैठ कऽ। मंगला संगे मोटरसाइकिल पर? गेदा गेदा, मंगला संगे घूमै छला मोटरसाइकिल पर? गए। ई की कर रहल छी तू? गए भाभी, ई की सुन रहल छो हम? हैं? की सुन रहल छो के? एम्हर आउ, एम्हर। तोरा सही में ने कहू गए, एम्हर आना तू। तोरा 20 दिन मना केलकौ कि ओइ छोड़ा साथे तू कतौ नहि जेबी घूमे फिरे ला, हैं? आ तैयो तू चल जाइ छी बिना कहल। केकरा से पूछ के ई काम करै छी से पहिले कह तू हमरा। किया? दे बाज ना, बाज ना। ओकरा समझा दहक बढ़िया जकाँ, अगर दोबारा दी हम देख लेब ओकरा संगे तऽ जे कुटी कटा से हम घास कटै छियै, वएह कुटी कटा से ओकरा कुटी कुटी काटि देबै हम, कुटी कुटी। कते दिन एकरा समझेला से घर से बाहर कतौ नहीं जायल कर, दिन समय खराब छै, अगर कतौ एहन ओहन बात भऽ जेतौ तऽ बाप भाई के इज्जत प्रतिष्ठा मिट्टी में मिल जेतौ, लेकिन ई समझै नहीं है, समझै नहीं है। नहीं समझे छै तऽ नीक छौ, भय काट के रख देता ना तऽ बढ़िया हेतौ, बुझली ना? आ तोरा खातिर हमर पुतोहु हियां मरै छै से समझ के रखी। दिमाग आर काम नहीं करै छै तोरा, ना कन कटबै छगै। निकाल शर्मा, हिम्मत है तो निकल बाहर, निकाल। अरे हम छी, निकाल बाहर। के छी? तोहर ई मजाल हैं? तोरा 20 दिन, छोड़ू हमरा। तोरा 20 दिन मना नहीं कहना हम हैं, जब अपना बहन के आगा बचा तू घूम करिहा, हम्म? लेकिन तू अपन ढाठी नहीं छोड़ला, हम्म? के बोल छी? देखू फेर कहै छी। के बोल छी? छोड़। गोली मार देबो, छोड़ के बात कर। ए, गोली गोली मारा के है तो अपना बेटा के मारू, हमरा नहीं। हे, हमर बेटा की बिगाड़लक तोरा? की बिगाड़लक है? 20 दिन अहाँ के बेटा के मना करै छी कि हमरा बहिन के आगा पीछा नहीं घूमल कर, ओकरा संगे नहीं रहल कर, लेकिन अपन ढाठी नहीं छोड़े है। तू अपना बहिन के सैत ले, हमर बेटा ठीक छै। अहाँ अपना बेटा के सैत लिया। बेटा- हमर बहिन सैतेले है। हमर बेटा एक राति ने उड़ कपड़ो का बैठा रहल छै। यार, सिर्फ अहाँ के चेतावनी दऽ रहल छी, अगर दोबारा हम देख लेब अपना बहिन के संगे, कुटी कुटी रखा देब, कुटी कुटी। अहाँ बहिन के देख लेलू आ सीधे फूक देब अहाँके, सब बुझ ले, खानदान के फूक देब। ठीक है, तो अपना बेटा के सैत लिया, हम अपना बहिन के सैत लेब। हाँ, सैत लिअ। हमरा की सैते छै के बारे में कहै छै? हमरा की सैते के बारे में कहै छै? अपना बहिन के सैत ले। हम तऽ तोरा बहिन के थूकहु ला नहि जेबौ, लेकिन तोहर बहिन तोरा काबू में हौ? केतबो तू ओकरा पिंजरा में बंद कऽ के रख देबही ने, तू भागल भागल हमरा पास एबे करतौ। तें तो कहै छै तू अपना बहिन के सैत ले, हम अपना जगह पर ठीक छियै। हम कहै छी तू अपना हाथ में रह, हाथ में रह। तू अपना हाथ में रह। अपना बहिन के केना रखबै हम जनै छियै। हाँ तऽ ठीक, अपना बहिन के सैत ले, जहिया तो तहिया तू देखी। बाप रे बाप, बहिन से काबुए में आ दोसर के हवा उड़बै छै हमरा बेटा के। बाबू छोड़ा ना, ओनाहिते जे है ना फुकारी देखबै ला आबै। चल। हे, ओकरा की चलतै? चल अंदर। दाई, फूफी, देखियो अहाँ से के मिले ला आले हैं, देखियो के मिले ला आले हैं। सपना, तू? हाँ, केहन छै तू? हम तऽ नीके छी, अपन छै बता। ने? हम ठीक छी। तू केना छी? बड़ नीक छियौ, तू बोल। कहिया सासुर से एलियै? आबिते छियौ अहाँ, तोरा लग एलियौ हन दौड़ल कि हमर फूफी कतऽ यऽ मिले ला। बढ़िया के ले जे छलै ले। और कह, ठीक छै? हाँ, ठीक छियै। की भेलौ? परेशान किया लगै छी? नहि कुछो, की होतै? कुछ तऽ छौ परेशानी। नहि सपना, एहन कोनो बात नहि छै। अच्छा तू बता, 2 साल के बाद एलियै सासुरसँ, आँय? हम 2 साल के बाद एलियै हन, की कहियौ, बियाह के बाद बेटी पिंजरा में बंद भऽ जाइ छै बुझी। जब तक कुमार बार रहबी तखने तक आजाद पंछी के तरह जे मन में हेतौ से करबीही। शादी के बाद तऽ एक बेटी पिंजरा में बंद भऽ जाइ छै, सास ससुर जे कहतौ सएह तखन करऽ पड़तौ बुझी। और तू कह अपन, कह हमर छोड़। हम तू की केहन कहियौ, छै? हम तऽ कुमार भेला के बादो भी पिंजरा में बंद छी। की भेलै कहबी ना? नहि की किछो। भेलै भाभी? नहि किछे भेलै, ऐसे परेशान रहै छथिन। भौजी, कनि सपना ला चाय बना दियौ ना। ठीक है, बना दै छी। आ बैसू ना। नहि, नहि, चाय बना के ले आबै छी। और कह, शादी बियाह नहि हेतै? की कहियौ सपना, हम तऽ घुटि घुटि के मरि रहल छी। की भेलो फोफी, कहबी ना, हमरा टेंशन भऽ रहल यऽ। की कहियौ, एगो लड़का छै जेकरा से हम बहुत ज्यादा प्रेम करै छी। प्रेम करै छी? हाँ, और ओहो हमरा से प्रेम करै छै। ई बात भैया के पता चललै तो भैया मारबो हमरा खेल के। देखी, घर में सबके पता देखी चलि गेलै। फोफी, हम तोरा कहै छी, प्यार मोहब्बत में किछु नहि छै राखल। हमहूँ तऽ प्यार करै छलियै एक लड़का से, कहाँ भेलै शादी हमरा? माय बाप जतऽ चाहै छै ओतहि शादी होइ छै, बुझली फोफी? प्यार मोहब्बत के चक्कर में नहीं पड़। लेकिन सपना, केहन बात करै छी? ओकरा बिना हम नहीं रह सकै छी। अरे ओकरा बिना हम जिए के लेकिन सोचो नहीं की तोरा सकै ई छी। पता छौ उ लड़का शादी करै लए तैयार छौ तोरा से? ई बात तऽ अखन तक हम हुनका से नहीं बता। पूछने छियै। अखन इहो नहीं तोरा बुझल छौ? माय बाप जतऽ शादी लेकिन करे ओते करही फोफी, बुझि नहीं गेली ना? सपना, हमहूँ नहीं। प्यार करै छलियै, हमरो बहुत मन छलै हम अपना जकरा से प्यार करै छी ओकरा से शादी करी, लेकिन नहीं भेलै ना। लेकिन हम तऽ करबै, कियाकि ओकरा बिना हम नहीं जी सकै तोरा छी। ई नहीं और पता छौ अखन कि तोरा से उ करतौ कि नहीं शादी, से कह हमरा। नहीं सपना, अगर हमरा से उ एते प्यार करे है तो शादियो जरूर करते। और अब तोरा ओकरा से मिल के बुझऽ पड़तौ कि उ शादी करतौ कि नहीं तोरा। सही बात कहै छी, अगर अब हम मिलबै ना ओकरा से तो ई बात हम जरूर पूछबै कि हमरा से शादी करते या नहीं। बाबू, कि फोफी के कोनो नीक रिश्ता खोजि कऽ ओकरा विवाह शादी कऽ के छुटकारा पालऽ, कियाकि दिन समय बहुत खराब है। के बाप चाहे है अपना बेटी के, जर जुआन बेटी के घर में बैसा के राखी हैं? हम तो इहो सुनलियो हन कि झूनालाल बाबू के ओतऽ तू गेल छली मारि दंगा करे ले, हैं? किया गेल छली तू? अरे मारि दंगा करे नहीं गेल छलियै, ओकरा चेतावे गेल छलियै कि आइ दिन के बाद एहन बात नहीं होय के चाही। ओकरा मना करे अबै छियै आ तैयो हमरा बहिन के पीछे उ लागल रहै है। अपन लोग टेटर निहारे है, दोसर के टेटर नहीं निहारे। बाबू, जल्द से जल्द ई मामला के तू सलट, नहीं तऽ कहीं कहीं एहन नहीं होय कि हमरा हाथे ककरो खून भऽ जाय। बौआ, तोरा मौसा से हमरा बात भेल छल, तोरा मौसा के नजर पर एगो लड़का छै। चला दुनू बापूत मिल के लड़का के देख आबै छी, अगर पसंद भऽ जेतै तऽ आइए के आइए छेका छेकी कऽ के, आ हम चाहै छी इएह लगन में अपन बेटी के बियाह कऽ के फ्री भऽ जाय। बताइए, अहाँके भाई आयल छल हमरा से झगड़ा करे ला। तऽ शुक्र करियौ जे अहाँके भाई छल, ताहि दुआरे हमसब छोड़ि देलियै, नहीं तऽ हमर बाप तऽ गोली मारि देता अहाँके भाई के। केहन बात करै छी अहाँ? दुनिया के कोई भी भाई अगर अपना बहन के कोई तेसर लड़का से मिलत देखते तो ओकरा गुस्सा ही करते, और अगर गुस्सा में दो चार गो बातें अहाँ के कह देला तो अहाँ के गुस्सा नहीं आवे के चाही, कियाकि हुनकर फर्ज बने छै और हुनकर हक छै कहनाइ, तो एहिमे अहाँ के गुस्सा कैला हेतै? हाँ, घर के सामने में जे ड्रामा केलक तऽ बहुत नीक केलक। आँय, गेट के आके पीटे लागल लाठी लऽ के आ पूरा हंगामा करै छल, तऽ बड़ नीक केलक अहाँके भाई। देखो, अगर ऐसा बात लगे अहाँ के बुरा लगल या तो अपन भैया के तरफ से हम माफी मांग रहल छी हाथ जोड़ कर। बात बिसरि जाओ, अहाँ बिसरि जाओ, जे भेलै से भेलै। पता है, हम तो सोचे छलियै कि आइ मिल कऽ अहाँ से अपन दिल के सारा बात करू, सारा बात अहाँ के बताओ कि आखिर हमरा मन में की की बात छै। और वैसे भी अपना दुनू को एना चोरी छुप के कहिया तक मिलत रहबे? हम तो चाहे छी कि अपना दुनू को अपना अपना घर में बात कऽ के शादी ब्याह कऽ के शादी के बंधन में बंध जाओ, ताकि फिर दुनिया वाला कोई कुछ नहीं कह सके। हम से चाहे छी। शादी ब्याह? हाँ, शादी ब्याह। अरे हमरा अहाँ के बीच में तऽ आइ तक कहियो शादी बियाह के बाते नहि भेलै, फेर ई अहाँ की बात उठा लेलियै शादी बियाह के? बात नहि भेलै, लेकिन अब तक कहि रहल छी ना कियाकि भी नहीं तो भी जतबे प्रेम हम अहाँ से करै छी ओतबे तऽ अहूँ हमरा से करै छी ना, तऽ एहिमे शादी करे में कोन आपत्ति छै? शादी तऽ करे सकै छी ना हमरा से। अरे प्रेम करै छियै के मतलब ई नहि कि अब शादी कऽ लेबै। अहाँ तऽ जानबे करै छियै हमर बाबू के कि कते खतरनाक है। शादी नहि करबै? अहाँ ई की बाजि रहल छियै? तऽ एते दिन से जे हमरा से एते प्रेम करै छियै, हमरा से शादी नहि कर सकै छियै अहाँ? अरे अपना मन में हम सपना लगा आस लगा कब से जी रहल छी, दिन रात एके रसम न देखे छी कि हम अहाँ के पत्नी बन कऽ अहाँ के घर में रहब, अहाँ के साथ जिंदगी भर अहाँ के साथे रहब, लेकिन अहाँ की कह रहल छियै कि हम शादी नहीं कर सकै छी? देखू एहन बात नहीं करू, और वो ना भी हमरो घर से बहुत टॉर्चर मिलैया। हम चाहे छी जल्दी से जल्दी अहाँ के साथ शादी कऽ के अहाँ साथे रहू, अहाँ साथे। अगर अहाँ एहन तरह के बात बजबै तऽ फिर हम कहाँ जेबै, की करबै हम? और नहीं तो भी अहाँ बिना हम जी नहीं सकै छी, नहीं जी सकै छी अहाँ बिना। सुनै छी हमर बात? अरे छोड़ू ना हाथ, की अहाँ ड्रामा शुरू कऽ देलियै? प्यार मोहब्बत सबके सब करे है, ताहिके मतलब ई नहि कि सबसे लोग शादिये केने घुरते। अहूँके इच्छा छल, अहूँ प्यार केलियै, हमरो मन छलै, हम प्यार केलियै, बस प्यार मोहब्बत भऽ गेलै बस। आ बात केते पर बिसरि जाउ। बस प्यार मोहब्बत? और हमरा साथे जे अते दिन रिलेशन में रहलियै ओकर की? आइयो अते सपना देखबै छलियै ओकर की? बस ये सब अहाँके ड्रामा लगैया, ड्रामा लगैया ये सब। हम कहै छी सुनू हमर बात। हाँ हाँ, हमरा से शादी करबै कि नहीं करबै? आब हम जिद से पूछ रहल छी, करबै कि नहीं करबै? नहीं करब शादी। अरे कुछ हम नहीं करब शादी, अहाँके जे करे के है से कऽ लिअ। शादी नहीं करबै? नहीं। देखो हम अहाँ बिना जी नहीं सकै छी। अहाँ जे छोड़बै तऽ पक्का हम मर जेबै, लेकिन हम जे मरबै ना तऽ अहूँ के नहीं छोड़ब, अहूँ के अपना देब। फेर कह दै छी। नहीं छोड़ब हम अहूँ के। जाके मच्छर नहि कटत, बुझली ने? चल हट जा, चल। देखो अब बीच में छोड़ के हम नहीं जा सकै छी। आप सुनो हमर बात, सुनो हमर बात, कतौ नहीं जा सकै छी। अकेले जेबै। कहै छियौ ने, कथी कहै छियै? हमरा जे तंग नहि कर। केला नहीं तंग कर? अहाँ के शुरू में कह दे के चाहे कि एहन तरह के कोनो बात नहीं छै, तऽ फिर की आदमी से? अरे हर लड़का प्रेम करे, हर लड़की प्रेम करे, एक दूसरे के रिलेशनशिप में रहे, ताके मतलब कि सबसे लोग बियाह के घुरते हैं? अहाँ अपन ओकरा ओकरा देखने छियै? आइए। हाँ। फोफी दाई के जे लड़का देखे ला गेल छलियै से की भेलै? आहा, बड़ सुंदर, बड़ बढ़िया। ये की बताबू ओहि लड़का के बारे में, लड़का तऽ हमरा देखते मात्र पसंद पड़ि गेल। हाँ, घर हाँ, बड़ माय। सुंदर छलै। जेहन सोचने रहियै का ओहने लड़का मिल गेलै। जब ना पानी पीलू ना। आ लेनियो देनी में जे हो बात विचार मीडियम मीडियमे में बात विचार भऽ गेलै, बुझलियै? ओते लेनियो देनियो नहि बेचारा मांग केलक, जेनाहिते चाहै छलियै ओनाहिते बात विचार फाइनल कऽ के चलि एलियै। पढ़ल लिखल से है का खाना जमीन लगा जत्था दिए। बढ़िया है, बुझलही? जमीन जत्था बढ़िया है। हाँ, अपना बेटी के साथे बड़ बढ़िया जोड़ी मिलते, बुझलियै? राम सीता के जोड़ी मिलते दुनू गोटा के। ओहि घर में जेतै ना तऽ फोफी राजे करतै। अच्छा। हाँ। ये खाना लगा दू। कनिया की खाना लगा बतिया रहल छी अरे अखनी तऽ बीच खाना में तऽ पेट ओतऽ से खोदै छी। खाइए के एलियै नहि रे बौआ ओतऽ तऽ ओतऽ से तऽ आबिये नहि दै छल कुटुम सब बढ़िया घर द्वार है कि नहीं आहा घर दुआर तऽ बुझियौ बढ़िया है अपना आर से सुन्दरी है जे बात यऽ रहबाक कोठा के चाही। मकान है हाँ। कोठा के बियाह सब तऽ ठान देलियै लेकिन पैसा कौड़ी कहाँ से एतै अरे सब व्यवस्था भऽ जेतै सब एकर व्यवस्था। चिंता तोरा नहीं करे के हो बाबू के सबटा बात हम कह देलिए हन की? रोड साइड वाला जमीन जे है ना हाँ सतकठवा हाँ। कहलिन वएह बेच दिए ला अरे बौआ तू की बोले छी रे आरो जमीन छोड़ देली बिचला के आरो रोड कत्ता वाला जे बेच लेबही तऽ फेर केना हेतै अब की करबै आँय, जब बौआ कहि रहल छै ई बात तऽ की करबै बेचैए पड़तै आँय, जे बेटी के पहिले विवाह इज्जत करके प्रतिष्ठा के नहि देखबै हम आँय बहिन के विवाह सही नहि देखबै जमीन जायदाद तऽ कते एतै आ कते जेतै हाँ? फफीता की भेल आँ? ये बोलू ना की भेल गेता गेता ई की भऽ गेलै आँ? दाय अहाँ भौजी की होइया ई पता नहीं बहुत उल्टी करे के मन करे उल्टी करे के मन करैया हाँ आउरो माथा चक्कर बड हमरा दैया हाँ? आगे की कहै छी कुछ दिन से खट्टा मीठा से खाय के हमरा बहुत मन होइया। बाप रे गेता गेता ई कनिया हाँ ये माँ की बोले छै जेकरा जे पेट से जे रहै छै जे आदमी तकरा ने खट्टा मीठा खाय के मन करै छै उल्टी होइ छै आ ई तऽ कुमारे छै तऽ एकरा किया एना होइ छै माय हे तू की कहै छी हाँ सही ये कहै छियौ ये बात सही है माय कहै छथिन की भेलै की भेलै ये कनिया की भेलै नहीं किछु जाय के की भेलै कहू तऽ नहीं किछु जाय भाई की भेलै बाँच ना भाई कुछ नहि भेलै अभी चलू ना गुरु भाई कोई बतबै नहीं या कथी हमरा भेलै चल बुझक अपने में गुदर गया गुदर अरे बौआ कुछ नहीं भेलै कुछ नहीं भौजी हाँ ई बात छुपा के रखबे तऽ केना होतै तो की करू अभी यहाँ के भैया के कह दीदी चाह के भैया रावण लेखन हो जाए के बेरी मार देते अपना सबके घर में रह नहीं देत सबके निकाल देते घर से तहस नहस घर को देते समझलिए कि नहीं चलू चुपे चापे भेलै बाज ना भाई की दाइ के दाइ के नहि छै की की भेलै की कहै छै की कहै छै अपना फोफी दाइ के ना हाँ बुझाइ छै पेट से छै ताहि दुआरे ओना करै छै पेट से छै हाँ ई की बात बाजि रहल छै गे आँय हाँ ई बात सही हम बजै छी बुझली ना ई लक्षण जे छै ओ कहै छै हमरा की जे उल्टी होइया हाँ। हमरा मन करे खट्टा मीठा खाय के हाँ। मन पचपचाया तऽ ई के करे लक्षण छै जेकरा पेट में बच्चा रहै छै ओकरे ने लक्षण रहै छै सही बात कहला गे ई सब केना भऽ सकैया ई सब केना भऽ सकैया अगर ई छौड़ा जे सुनि जेतै तऽ अगिया बताल भऽ जेतै अगिया बताल भऽ जेतै दिन देखार काटि देतै एकरा नहि कहबै कुछो अरे की भेलै ये की भेलै नहीं कुछो कोनो बात है की नहीं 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 बौआ ए कोनो बात नहीं कोनो बात नहीं एना कर तू जो अंगना से जो अंगना से जो ना अंगना ये से जो ना। आखिर बात की भेलै अपने में तू तो गुंदुन गुंदुन कर रहल छै हमरा कुछ कहिए नहीं रहल छै समझ अरे कोनो बात नहीं भेलै बौआ जा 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 अंगना से बाहर जा कुछ जा तू है दूरा पर जो ना जा कोनो अच्छा, बात ठीक- रहता हम तो ठीक है जा रहल छी है जे की छै हमर दरवाजा पर कहब ठीक है जा कहो जा जा बाप रे बाप कत्ता लऽ जाइ छियौ कत्ता लऽ जाइ छियौ बाहर निकाल बाहर निकालू एकरा हैं? एकरा कुट्टी कुट्टी काटि देबै आइ तऽ हम कुट्टी कुट्टी काटि देबै हैं? ई सब केना केना भेलै गे हैं? ई सब केना भेलै बाज लागल है ई कत लागल है बज्जो ना ये बज्जो ना हाँ? बोले ना हमको बारी बोले ना बोले ना ठीक है मारि देबै एकरा हम मारि देबै समझा कहियो ना बाबू के कहियो ना बाज बाज ई सब केना भेलै बाज जल्दी बाबू माय ओ लड़का ओ मंगला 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 के साथे मंगला के साथे हमरा पेट में जे जे भी छै ओ मंगला के छै यानी भगवान जै बात के डर छै आखिर उएह बात भऽ गेलै ना भऽ गेलै ना उएह बात सुबह छाड़ा एकरा मारे पीटे छलै आ, किया के उ सबटा बात जानै छलै ते मारे पीटे छलै एकरा आ हम सब कहै छलै किया मारे छी बेटी जाति के जुआन बहिन के किया हाथ उठबै छी हयो कहलू कि आब अपना दाई के केना बियाह शादी हेतै से पहिले कहू अब बियाह शादी नहीं भऽ सकैया नहीं भऽ सकैया हम ओ लड़का वाला के मना कऽ देबै, ई बियाह नहि भऽ सकैया। किया तऽ जे रिश्ता जोड़लियै से नहि कऽ सकै छै बियाह? नहि, अखन हम बातके पूरा फाइनल नहि केने छलहुँ, ताहि दुआरे ओ रिश्ता नहि भऽ सकैया। आब जकर वाला एकरा पेटमे धिया पुता छै, आब ओकरे से शादी हेतै, ओकरे से हेतै। हम अखन के अखन जाइ छी, झुनालाल से बात करबै, हाथ जोड़बै आ कहुना कऽ के एकरा राताराती बियाह कऽ के हम हटायब, एतऽ से हटायब। ई बात ढोरबाक नहि पता चलबाक चाही। ठीक छै। बुझले? हम जाइ छी झुनालाल से बात करै लए। ठीक छै, जाउ। ई बात पता नहि चलबाक चाही ढोरबा के, नहि तऽ ओ बुझि जेतौ तऽ आगिया बताल भऽ जेतौ। नहि कहबै, जाउ ने। हम चलै छी। ई तू की पता लगा तू छी की केला तू गए, बुझले? तू नाकन कटा देला हमरा। कहै छलियै माँ ये शादी बियाह कऽ के जल्दी से हटाउ घरे से, तऽ अहाँ सब नहि सुनै छलियै। आब ओकर परिणाम भोगियौ, भोगतै के हम। देखू झुनालाल बाबू, अहाँ लग बहुत आशा और विश्वास लऽ के एलहुँ हन। जेहन गलती अहाँके बेटा केलक हन, बहुत बड़का घटिया काज केलक हन, बहुत बड़का घटिया काज। अगर ई बात जे पूरा समाज में अगर जानकारी भऽ जेतै तऽ एने अहूँके इज्जत जा सकैया आ हमरो हमरो इज्जत जा सकैया। ताहि लए के हम चाहै छी ई बात अपने दुनू गोटा लग रहै। देखियौ, हम तऽ एहि दुआरे एलहुँ झूलालाल बाबू कि अहाँ अपन बेटा के हमरा बेटी से विवाह करवा दियौ आइ राताराती। देखियौ कि जे चुनालाल बाबू, दुनू तरफ गलती होइ छै, एके तरफ नहि होइ छै। देखियौ झुनालाल बाबू, अहाँ लग हाथ जोड़ै छी, अरे विवाह भऽ जेतै तऽ ताकि जे हमर कलंक के पोटरी या माथा पर ओ कम से कम तऽ हटि जेतै, ताहि सोचि के हम एलहुँ हन। से केना हैत यौ? एके तरफ गलती होइ छै यौ। आँय, अहाँ जते बुझि रहल छियै से। देखियौ, हम मानै छियै दुनू तरफ गलती छै, तऽ उएह गलतीके तऽ हम चाहै छियै कि दुनूके सम्बन्धमे जोड़ि दियै। आँय, ई कखनो नहि भऽ सकैए जे अहाँ चाहि रहल छै से, कखनो नहि। साँझके कोइ नहि मालिक हो भऽ रहल छै। गुस्सा पिता शान्त करू आ जते जल्दी होय ओते जल्दी अपना दुनू गोरा सम्बन्धमे जुड़ि जाउ। हमरा ई सब नहि खिस्सा कहानी सुनाउ, बुझलियै ने? हम एते गिरल नहि छियौ। देखियौ, अहाँ भले अहाँ पैसा वाला छी, मातबर छी, ओहि लए हमरा कोनो एतराज नहि यऽ, लेकिन इज्जत तऽ दुनू गोरा के जा सकै है ने यौ? आँय? हमर की जाति इज्जत यौ? अगर मान लियौ थाना पुलिस कोर्ट कचहरी चलि जाइए, कते बड़का बदनामी हैत अहाँके। हमरा थाना कस्टडी से हमरा डर नहि होइया यौ। बेटा वाला के डर की हेतै यौ? बेटी वाला के डर होइ छै, बेटा वाला के नहि होइ छै डर। देखू झुनालाल बाबू, एक गरीब बाप के इज्जत राखि लियौ, मान सम्मान राखि लियौ। आँय? अहाँके सीधा कहै छै हटै ना दो। की बुझि रहल छै अहाँ यौ? हाय झुनालाल बाबू, तखन से यहाँ का हाथ हाय, चलो, बाबू के छोड़। हाथ के बुराई करो। हाथ पड़ै ले। छोड़ बाबू के। जा यहाँ से। ठोटी दाबि के मारि दे। जा यहाँ से। ठोटी दाबि के मारि दे। की बुझायल छै अहाँ यौ? हाय, अहाँके बेटा हमरा बेटी के साथे बहुत बड़का घटिया काज केलक हन, ताहि दुआरे कहै छी ने, हाय, जे दुनू गोटा के शादी करा दियौ ताकि कलंक के पोटरी रहतै से हटि जेतै माथ पर से। अहाँ विवाह करै लए चाहै छियै, 2 लाख रुपया दऽ रहल छी, अहाँ विवाह कऽ लेबै। कतऽ हम कहलू? कतऽ कहलू दोसर? आब जहाँ कऽ लियौ, ओहिसँ हमरा कोनो मतलब नहि यऽ। ठीक छै, हम तऽ जेबाके जाइ छी, लेकिन अहाँ दुनू बाप बेटाके हम छोड़ब नहि, छोड़ब नहि, ई चेतावनी दऽ के जा रहल छी। रे बौआ, हाँ, तू बाबू। गोली के चलि गेलै रे? हमरा तऽ मारि रहल छलै आ तू मुँह देखै छलै रे? बाबू, हम तऽ तोहर इंतजार करै छलियै तऽ कखनी तू ऑर्डर देबह तऽ गोली चलेबै। तू की भाई छै? तू हमरा सपोर्ट करबे रे? तोरा एहन भाई तऽ कोइ नहि होइए। कतौ मारि रहल छै तऽ राखल जा अपन दुआर पर मुँह ताकै छलै। बाप रे बाप, एहन ने हम देखलहुँ हन। तोरा ने मारैत रहतौ तऽ हमरा रहल जेतै? बाबू, तऽ हम की करतियै? गोली मारि दितियै? मारि करू दितियै की? तऽ सात गो के मारि देलियै से हमरा गमे नहि रहल देबै। एकरा मारिए दितियै गो के की कम रहितै? गए गेता के जे मनुआ के बैसल छी जे की भेल अंगना में, कहबो केला तू हमरा की? मनुआ के नहि बैठू तऽ की करू? आँय, जे बात के डर छलै से भेल। अहाँके बहिन नाक कान कटवा के धो देलक। ई सब कोन बात तू बाजि रहल छै? कोन बात तू बाजि रहल छै का? केना नहि बाजू? आ भरि दिन अहाँके बहिन के माना करै छलियै ने, इन्नी उन्नी नहि गेलै, भरि दिन बौआइ छलै मंगला के आगे पीछे। आँय, ओकर करतूत अहाँ सुनबै? आँय? रे, आखिर में भेलै की? की भेलै? मंगला वाला बच्चा अहाँके बहिन के पेट में है। मंगला वाला बच्चा? हाँ। हमरा बहन के पेट में? आखिर जे बात के डर छलै वएह बात भेलै, वएह बात। अहाँ गुस्साउ नहि, बाबूजी गेलै हन मंगला के बाबूजी से बात करेला, अगर मान गेलै उ सब तऽ आइए राति में शादी बियाह कऽ के ओकरा हटा देतै घर से। शादी विवाह तऽ बाद में हेतै, सबसे पहले की करतै, रसरी लऽ कऽ ओकरा गर्दन में फांसी लगा कऽ हम ओकरा जान से मारि देबै, जान से मारि देबै हम। गिदैया गिदैया हम बेकारो कह दिलियै, अब तो सबके मार पीट देतै घर में। एते बड़का बात भऽ गेलै आ तू ओकरा घर में रखने छै, घर में तू रखने छौ गे? तऽ की करी, मारि दियै? हट हट। बाप रे बाप, ये ये रुको ना। गे बेटी, गे बेटी, गे बेटी, गे बेटी, गे कोना काज तू के लगे। कहाँ गेलै? ओ तऽ एखने से तू सब जे करनाइ शुरू कऽ देला नहि? एखने से एखनी करनाइ बाकिए है, बाकिए एखनी करनाइ। कहाँ गेलै? आब ओकरा की करबै? गर्दनक फांसी लगा कऽ ओकरा जिंदा मारि देबै हम, जिंदा। कहाँ गेलै? जो मार देगा ना। ए, ए, कलमुही। फोफी, फोफी, दाई, दाई, ई की कऽ लेला तू? ई की कऽ लेला? ई की कऽ लेला दाई? ई की कऽ लेला? गे फोफी, गे फोफी। बाप रे, ये की भए गेलै ये? ये फोफी मर गेलै ये। ये फोफी जहर पी कऽ मर गेलै ये। ये फोफी ये। ये उठो ना ये, ये केना हो गेलै ये? ई तऽ भेलै, ई तऽ भेलै छलै, आइ नहि काल्हि तऽ ई भेलै। ये माँ, ये माँ, केतबो समझाबै छलहुँ समझै नहि छै हमर बात। नहि भाई के बात समझै छै। आ ई कोन प्यार मोहब्बत के चक्कर में पड़ि गेल, आइ तक की दशा भऽ गेल, की हाल भऽ गेलै आइ तक। अहाँ तऽ आबे एकरा पीछे पड़ल छलै झाड़ झाड़ के, आब अहाँके करे जो टंटल। यार, हमरा बेटी के एते दशा को करे खला टूटे ना मर गेलै। ये भाभी, ये उठो ना ये। केहन जुग समय चलि एलै। गाँव घर में देखै छियै बेटी डाटी के केतबो माय बाप समझाबै है, समझै के कोशिश नहि करै छै, ओकर तऽ बाते मोजर नहि करै छै। आइ देखब आइ की हाल भेलै हमरा बेटी के, की हाल भेलै जे हमर सबके बात काटि के ई बात प्यार मोहब्बत के चक्कर में गेलै तें ने ई दशा भऽ गेलै, तें ने ई दशा भेलै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी सब्सक्राइबर बाबू, देख लेलियै ना प्यार मोहब्बत करे के नतीजा की भेलै। आय, एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती हमर बेटी केने छल। माय बाबू जतबे कहे ओतबे कहल में रही, जे कहे माय बाप सएह करी। हम माय बाप के जे बच्चा बाल बच्चा बात काटि दे ना, वएह जाके बाद में पछताए, बहुत खता खाए। एहन गलती नहि करब जेहन गलती हमर बेटी केने छै।